हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। आइ हम बना रहल छी अपन मिथिलाके प्रसिद्ध व्यञ्जन बड़ी। ई बड़ी तऽ घरे घरे अपना सबके बनैए, लेकिन सभक हाथक सब रङ्ग भऽ जाइए, हल्का सा तरीका सबके बनबैके अलग रहैए। तऽ अहाँ सब देखियौ जे हम केना बड़ी बनबै छी। तऽ सबसँ पहिले बड़ीके फेन लेलहुँ हन, आ बड़ी फेनल भऽ गेल से ई तरीका बहुत पुरान आबि रहल अछि अपना सबके, जे पानिमे दऽ कऽ देखै छियै अलगि गेल तऽ भऽ गेल फेनल। ओकर बाद कनि हीङ्ग दऽ देलियै यऽ घोरिकऽ। अगर अहाँ बेसी हीङ्ग दऽ देबै तऽ तहूसँ बड़ी नहि फूलै छै, ताहि दुआरे हीङ्ग हमेशा कनि कमे मात्रामे देबाक चाही। तऽ कनि जीर दऽ देलियै, कनि नमक दऽ देलियै यऽ, फेर एकरा बढ़िआँसँ मिला देलियै हन। बड़ी तऽ अपना सबके बहुत खास मानल जाइए अपन मिथिलाके, जे एक तऽ पाबनि जुड़शीतलके बहुत खास अछि, बड़ी बनिते टा यऽ। आओर दोसर बेटी जखन सासुरसँ आबै छथि तऽ बड़ी बनैए, केओ तीर्थ व्रतसँ आबै छथि तऽ बड़ी बनैए, कोनो भी काज उद्यम भोज भातमे निश्चित रूपसँ बड़ी अपना सबके बनैए। तऽ अपना सबके तऽ ई घर घर सबके आबैए बनबऽ, लेकिन सब कनि कनि तरीका सबके अलग रहैए। ताहि दुआरे हम सोचलहुँ जे हम केना बनबै छी तऽ अहाँ सबके देखै छी। तऽ देख सकै छी बड़ी छना गेलै, तेल गरम कऽ के बड़ी छानि लेलियै यऽ। आ ओकर छनलाके बाद ओकर जे रस बनेबै तऽ ओहिमे गरम पानिमे नमक हल्दी दऽ कऽ ओकरा खौला देलियै हँ। ओकर बाद ओहिमे बड़ी खसा देलियै। बड़ी खसेलाके बाद ओकरा थारीसँ झाँपि देबै, आ ओ लगभग 5 7 10 मिनट अहाँके से ओकरा झाँपल रहऽ देबै। जखन ओ झाँपि देबै आ बढ़िआँसँ ओ खौल जेतै, देखबै अपने बड़ी फुलि जायत, एकदम मुलायम मुलायम देखैमे लागत। ओकर बाद मसल्लामे कनि बेसन दऽ देलियै हँ, जाहि बर्तनमे घोरने छलियै ओहिमे। आ ओकर बाद जतेक घरेलू मसाला होइए, किछु ज्यादा मसाला नहि, आओर हम दही दै छियै, एहिमे से कनि दही दऽ देलियै हँ। आओर टमाटर सेहो हम दै छियै, लेकिन अचानक आइ हमरा टमाटर खतम रहए तऽ हम आब अनैके भरोसे नहि रहलहुँ, हम बना लेलहुँ। हमर ई रहैए जे जएह संसाधन रहए ओहिमे ओ चीज बनि जेबाक चाही। तऽ हम सबकिछु मसल्ला एहिमे दऽ देलियै यऽ। ओकर बाद कतेक लोक आमिल सेहो दै छथिन, तऽ आमिल हम नहि दै छी, बताबी अहाँ सबके। मात्र मात्र साग पातमे हम आमिल दै छियै, हम बड़ी सबमे आमिल या बैगन अदौरीमे कतेक लोक दै छथिन, तऽ हम आओर सब्जीमे आमिल हमरा नहि पसन्द यऽ। तऽ बस एहिना खौल गेलै। ओकर बाद अहाँके से 5 7 मिनट खौला देलियै ओकरा, सुन्दरसँ जीर मरचाइ आओर तेजपत्ता दऽ कऽ कनि बढ़िआँसँ छौँक देलियै ओकरा। जतेक सुन्दरसँ छौँकबै ओतेक सुन्दर स्वाद आबै छै। हम तऽ अहिना बनबै छी, अहाँसब केना बनबै छी से अहाँसब जरूर बतायब। देखियौ हमर बड़ी बनिकऽ तैयार भऽ गेलैए। तऽ अहाँसब अपन अपन कमेन्ट केना बनबै छी से जरूर करब। जय सियाराम, जय मिथिला धाम।